गौ गौ करै छै देखै नहि कतऽ छै लए जेबै नहि लए जेबै दिमाग नहि की काम करबै एकटा बेटा ओतऽ नहि ओतऽ चलू ने बैसू ने ओतऽ चलू ने मम्मी की करतै बहुते पेट मे दुखाइ छै केना कऽ पकड़तै हम फुटे गुला नहि छै तब पकड़तै एगो टेबुल तेबुल नहि बड़ा ला एकटा हे एकटा गोड़े तोड़े साहस नहि करल जाइ एगो छै बकरी वाला बड़ा नहि एगो निकाह लागो कहियो नहि कहै छै जे एगो बा रे माय गे गो बाबू गो हैया लिअ एगे कतऽ से लाभ होते पैसा गे अखन तक बेटा के था छै ओ तऽ हेतौ भक्ति भाव एगो बाबू सब दिन तऽ ओतबे के घर अंगना के संपत्ति के बुड़ेलकै आ हमर घर में तऽ मरै छै से नहि देखै छै ओकरा बोले ने ने कतऽ गेल छै रे राम एना खेलौन मारे रे जाइ छै धनुषू दुनू कथी भेल रे राम एगो बा खेलौन नहि गेलही डॉक्टर नहि देखली कल को पत्थर छै आब सब कुछ तऽ करबे करबै तऽ रसे रसे ने करबै कते पूजा पाठ करै छियै आब ने ने देखी 2 लाख टाका हेतै ने ऑपरेशन हेतै भए जेतै धीरज राखू सब घर गहना लगा देबै की भेलै कथी भेलै देखी ने कथी भेलै अहाँ घर पर रहू ने अहाँके कोन मतलब यऽ भए से कोन मतलब यऽ कनिया को अगरा ना रहू जाउ पूजा करब की भेलो की भेलै डॉक्टर लग गेलियै देखबै तऽ कहलकै पथली छै 2 लाख टका ओरिया वाला ऑपरेशन करे लए हरिओम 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 ई सब भगवान के देन छी भाई ए आब 2 लाख टका कतऽ से आनबै छै हम ऑपरेशन करबै तऽ भगवाने के देल छी पहिने दुखाइ ने कने कैस कऽ हँ दुखाइ तऽ कहियो धो एना छै गोटी तोटी लए कऽ ठीक भए जाय आब जे छै से जोर केलकै जचबै लए गेलियै परिवारो गेलै माइयो गेलै देखै छियै ने पेट फूलि गेल छै कते सब प्रभु हे भगवान हे मालिक गरीब आदमी कतऽ से 2 लाख रुपया लाबै हम भाई के इलाज करू डॉक्टर आ कहै छै भगवान पुतऽ भए जेतै ला जे 2 लाख टका लगतौ अखन तखन कहि ने और भगवान जोर भए तऽ गेल 2 लाख देतौ भगवान गे सब भगवान करते मैं तू कथी लगतै छी ओकरा घर में देर छै अहाँ जे बजै छियै ने तऽ हमरा घर भर नहि सोहाइ छै आ एखन कोन जोगाड़ लगेबै से लगेबै ने तऽ भगवान भगवान करै हम छी कतऽ से भौजी जोगाड़ लगा भगवान लगेते जोगाड़ मालिक घरमे सब लगेते कुछ जोगाड़ गहना यऽ ने कनिया के हाँ गहना लगा के आनू पैसा हम अपनो ओहो गहना लगा लगबै के छी हाथ ओते पैसा छोड़ न दियो भगवान पर सब चीज करते भगवान ई तऽ कते मारे छै? मारे पर लागि गेल छै मारे पर गहना के चिन्है सब गहना के गाड़ी में अपन भाय के नहि चिन्ह रहल हरिओम छथिन। हरिओम हे हमर भगवान घर हे में हम भगवान तऽ करबै संपत्तियो हे बेच भौजी कऽ हमरा करबै। पर आरोप नहि लगो सब गहना ओकरे यहाँ के छी हमरा गहना के लोभ रे नहीं अरे हरिओम हरिओम तू बंद कर भगवान के नाम हमरा समझ में नहीं। हे भगवान हे प्रभु केहन ए मैं चुप ना कहिया भगवान के नाम ले ले भगवान एक नाम ले ले जाइ छै जे जोगाड़ करबी से जोगाड़ कर न केलही तऽ अते दिन भगवान के पूजा की भेलै कहाँ होइ छै करू? बाप रे केना करबै भैया। हँ भौजी हे गोर लगै छी माय के गोर लगै छी भैया हे गोर लगै छी तोर के एको पैसा टेंशन नहीं ले केना नहि टेंशन हम अहाँ व्यवस्था भक्तिये करबै। करै छै जो कमबैत रहै तकरो एना भए गेलै तऽ की करबै ई भक्ति प्रवचन बाटे वाला ई कतऽ से टाका हम जोगाड़ करबै इएह तऽ माय बात गे कहै छै ओकरा हमे हम तोरा सबके वचन दै छियौ हमरा विश्वास छै अपना भगवान पर विश्वास छै हम जोगाड़ करबै लिए जा जोगाड़ लग ले गोरा घर में सुता घर में सुता दै छै हाँ, उठा भैया उठा उठा नहीं तू धना कर एक पैसा नहीं राम खेलन के रात में तू एक पैसा नहीं धना कर लिए जाओ जाओ जल्दी भात लगबू हे प्रभु मैं तू छोड़ ना हमरा पर जाइ छै भगवान ला अपन माथ लगेबै सब चीज के कष्ट हरतै लेकिन सुख दाता वएह छै दुख दाता वएह छै ओकरे हाथ में गाड़ी के पहिया छै उ जकरा सुख तऽ सुख जकरा दुख तऽ दुख तू कथी ले टेंशन भोकै छी माय हमरा छै विश्वास हम जाइ छियै ने मालिक लए हम माथ लगेबै एते दिनसँ एहिमे आगे भक्ति भजन केलियै बचपनसँ हम ओकर सतीमे फल मांगबै बनि मांगबै जे हमरा भीतरमे कनियो तोरा छ दया दृष्टि हमर भाईके ठीक कए दे तू नहि ले टेंशन हेतऽ नीक हम देखै छियै भगवान हे कृष्ण भगवान हे महादेव हे माँ भगवती हे माता जगत जननी जगदम्बा देखा हमर भाई के बड़ी संकट में छै 2 लाख रुपया ऑपरेशन में मांग एते दिन से तोरा सेबै छियै पूजै छियै भक्ति भजन करे आइ जे तू अपन शक्ति नहि देखेब विश्वास उठि जेतै दुनियामे भक्ति भजन पर विश्वास नहि रहतै कि भक्ति भजन एहि युगमे छै कलयुग हे कृष्ण मुरारी जना द्रौपदीके चीर हरण टाइममे तू एलह सुदामाके इज्जत प्रतिष्ठा बचेलह ओहि तरीकासँ हमर राम खेलनके इज्जत बचा तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो बेचारी। हे कृष्ण भगवान, हे माँ जगत जननी जगदम्बा, हमार भाई के ठीक कह दा, हमार भाई के ठीक कह। तोरे टा पर विश्वास है, दुनिया में अन्हार भए गेल छै। हम तऽ तोरे में भक्ति भजन में रहै छियै। भाय हमर दू पैसा कमबै छै, ओकरो एहन समस्या छै, दुनिया केना चलतै? जय जय कृष्ण भगवान, जय माँ, हे माँ भगवती, लागत जाइ छन तोहर प्रसाद ओकरा दै छियै। जब तू कनियो दया दृष्टि हेतऽ, एहि युग पर विश्वास हेतऽ, हमरा पर विश्वास से कुछ भक्ति भजन केने छै, हमर भाई ठीक भए जेतै। म्या म्या गे केना ठीक भेल? कनि लरम लगै छै। भैया हाँ हला तरी भेलो पैसा। ए भगवान के लगे प्रसादी प्रसादी ला। भैया, प्रसादी लए के ले आउ। ना, तू ले ना, ठीक भए तऽ विश्वास कर ना। अहाँके कहलहुँ पैसा जोगाड़ करू तऽ प्रसादी लए गेल जाय। अमृत छियै ई, खेतै तऽ हमर भाई के विश्वास से हमरा ठीक भए भैया जेतै। कनि खा लिअ, कनि खा लिअ। खा लेतै। ला मुँह खोल, मुँह खोल। जय हे माँ जगत जननी जगदम्बा। कोना कऽ नीक भए जाय, जस लगा दहक। केना बुझाइयो? भैया केना छ? बौरे। ठीक भए गेल। बौरे। मन हल्लुक लगै। सही में संसार में बुआरे भगवान छै। सब प्रभु के लिए है। सुनू, कहै छी, अपनो घरमे फोटो लगाउ या भगवानके सब दिन उठि पुठि कऽ या भगवानके दर्शन करू। घाटा नहि छै भैया। वही भगवानमे सारा काम। आब हमरा बुझाइ पड़ै छै जे आब संसार बुझायल ने? जे सहीमे भगवान छै। सब गोरो हमरा छोड़ा के हमरा एहने तऽ मुक्का काम मारैत करऽ रहियै। पड़े ने, ताहि लए कऽ हम ओते बात कही। एहने हमरा मुक्के एहने मारलियै। एड़ मारलियै। पूजा करैत कला नहि मारना चाही, बुझली ने? आइ यदि भेलो ने भैया विश्वास? वएह यदि नहि रहितियै तऽ 2 लाख रुपया डीह डाबर सब बेच लेती, सब कुछ गहना देख जेवर कऽ सब इलाज बिक मे जेती, दिअ पड़तियै लेकिन हमरा। नहि हेती। कहियो ने। तैयो अच्छा ना, भगवान के दया छै, भगवान के प्रताप छै, ओ सब अरे, भगवान पर विश्वास करे। सही में दुनिया में भगवान सब छै संसार में। भगवान से नहीं रहते महसूस दुनिया भए गेल नहीं हमरा चलते से बात। नहीं चलते दुनिया। जय आब भगवान, आइ जय दिन भगवान। से सुति उठि कऽ पहिने भगवान के दर्शन करब। ठीक छै, ठीक छै। भगवान के नाम लेते। हाँ। कहियो भगवान के नाम एकरा मुँह में नहीं एलै, कहियो नहीं एलै। एतेटा एकरे बात सुनि सुनि हम देवर जी के ओहन ओहन बात भगवान के कहै नहि मानैत रही, लेकिन सही में संसार में भगवान छै। ओकरे लए के राति दिन एते संसार। आइ कोरोनो वायरस जे छै से भगवाने के नाम लेने से अपना सबके ककरो नहि भेलै, लेकिन भगवान सही में छै के से बात। जय भगवान।